जानकी का विवाह न हो। जी। ओहिठाम निर्णय भेलै जे ठीक है पंडित जी, तो कोई टीम आप भेजें। आब पंडित आद्याचरण झा ओतऽ कहि तऽ देलखिन, एहिठाम एला तऽ एहिठाम जते राम के लीला केनहार मंडली सब से सब सिनेमा के धुन पर आ सब टीम में नटुआ नाच करैत अभद्रता फिल्मी धुन के सहारा। जी। तहन पंडित आद्याचरण झा जी हमरा गाम पर एलखिन और हमरा पिताजी के कहलखिन जे रामनंदन जी, ई काम अहीं कऽ सकै छी और मिथिला के पाग राखि सकै छी, लाज राखि सकै छी। जी। तहन हमर पिताजी 30 आदमी के टीम बना कऽ गेलखिन, जाहिमे हम रही नाल वादक बनल, हमर साजन रहे ओहो तबला वादक बनल रहे, हमर जेठ भैया सीताजी के सहचरी बनल रहथिन, हमरा से छोट भाई राम बनल छलै, आ हमर पिताजी डायरेक्टर भेल छलाह। आ ओहिठाम ओ अदर प्रोविंस छलै मध्य प्रदेश, लोग मैथिली नहि बुझे, लेकिन मैथिली ततबे के लोग जे दहो सीता के विदाई बेर में दहो बहो नोर से पूरा दर्शक कानऽ लगलै। अशोक वाजपेयी, बेबी कारंत, पैघ पैघ ओ नेता सब बाबूजी लग आबि कऽ हाथ जोड़ि कऽ क्रंदन करऽ लगलै सब। ओ समय हमरा आँखि तर अहाँ अखन मोन पाड़ि देलहुँ। जी चाचा, 2 लाइन एक बेर अहाँके पिताजी के याद छनि से 2 लाइन एक बेर किछु भऽ जाय मिथिला मे, अथी की कही अहाँके, ओहिपर 2 लाइन भऽ जाय। मिथिला के नातवा से बढ़ि गेलै शान रे, मिथिला के नातवा से बढ़ि गेलै शान रे, मिथिला के नातवा से। भरत लाल जी कहलखिन, अरे प्यारी सखियो मैथिलानियो, जो मांगना है मांग ले, जप जोग ध्यान समाधि जो लेना है। तो मैथिलानी कहै छथिन जे मिथिला केकरो से लै नहि छै, मिथिला दै छै। अहूँ चारू भाई ओहिना सुखायल संठी जकाँ रहि जैतहुँ जो हम सब जानकी अहाँके नहि दितहुँ। तऽ मैथिलानी कहै छथिन, हमरा न चाही पाहुन, हमरा न चाही पाहुन, जोग जप ध्यान रे, हमरा न चाही पाहुन, जोग जप ध्यान रे, हमरा तो चाहिए पाहुन ओही सन मेहमान रे, मिथिला के नोतबा से। चाचा जी, एकटा कलाकार के जिंदगी में उतार चढ़ाव कखन होइ छै, जहन ओ स्ट्रगल करै छै तहन एकटा मुकाम हासिल करलक। आ कहलो गेल छै स्टार जे मतलब वर्ड जेना क्रिकेटर पर और फिल्म स्टार पर यूज भेल छै, स्टार सेलिब्रिटीज, ओहिमे 2 तरह के लाइफ होइ छै। एकटा तऽ जहन आदमी स्ट्रगल के ऊपर चढ़ल और एकटा टाइम में खसबाको रहै छै, जहन अहाँके पूरा दुनिया लाखो आदमी चाह लागै छै, तऽ एकटा टाइम जरूर रहै छै कि धीरे धीरे आदमी बिसरऽ लगै छै। जेना अहाँ एग्जाम्पल लऽ सकै छी राजेश खन्ना जी के, ठीक छै, देवानंद जी के या दिलीप जी के, जे ओ सब एक टाइम में पूरा भीड़ छलै और बाद में सन्नाटा में हुनकर जिंदगी के अंत भेलै। लेकिन अहाँके लाइफ में बीचो में सन्नाटा एलै, ओहि पर हम किछु नजर देबऽ चाहै छी। 2001 में रही का ओतऽ अहाँके एक्सीडेंट भेल, 2012 में अररिया संग्राम में जे एक्सीडेंट भेलै ओ नेशनल न्यूज बनि गेलै, 2017 में अहाँके कोनाइर में एक्सीडेंट भेलै। श्रेया जी, अहाँके लाइफ जे छै मतलब बहुत सारा मतलब कि अलग स्ट्रगल तऽ ओ छलैये, सक्सेसो में भेटल, लेकिन ई जे उतार चढ़ाव भेलै ओहिके बाद अपना आपके फेर अहाँ स्थापित केना करलियै, ओहि तीनू के बारे में किछु किछु बतेबियौ, पूरा जनता के जानऽ चाहै छथिन। जी। जे बहुत ज्यादा भ्रमण करते एक्सीडेंट से संबंध ओकरे हेतै। जी। आ हम बाल्यकाल से यात्रा बहुत बेसी केलिए। जी। तऽ बहुत जे यात्रा केलिए तऽ ओहिमे एक्सीडेंट के योग सब बनलै, लेकिन मिथिलावासी के आशीर्वाद, हमर श्रोता सभक सद्भावना जी। हम सब बेर बचैत चलि गेलियै, एखन तक तऽ बचले छियै, आगाँ बचले रहि जेबै। ई एक्सीडेंट से संबंधित आ will power सेहो एगो बड्ड पैघ चीज छै। 2012 मे जहन एक्सीडेंट स्टार्ट भेलै तऽ हमरा मुँह से अनायास नारायण कवच निकलऽ लगलै पाठ। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जेना ग्राह नहि पकड़ि लेने रहे हाथी के आ ओ बेचारा तड़पि कऽ भगवान के कहलकै जे हमरा एकरा से जान बचाउ। जी। तऽ भगवान बचलखिन जे रुक्मिणी ने तो हा सुनी थी सुनली गजराज। पड़ेलखिन अबै छी तऽ रुक्मिणी पुछलखिन कहाँ, तऽ कहलखिन हाथी। हाथी जे कहलखिन ताहिमे हा सुनलखिन रुक्मिणी आ थी सुनलखिन गजराज। तब तक ओ ग्राह के मारि कऽ भगवान फिट कऽ देने रहथिन। तहिना हमरा बचा लेलखिन भगवान। जी, भगवान छलखिन। तऽ यात्रा जे बहुत ज्यादा यात्रा करे के कारण एक्सीडेंट के योग बनलै आ भगवती ओते ताकत भीतर देने रहे जे ओकरो सामना के लिए। एहि प्रश्न में एगो और कोनो प्रश्न अहाँके रहे जे हम मने हमरा ब्रेन से निकलि गेल रहे, किछु पूछैत रहियै एहि प्रश्न में। हम एहि प्रश्न में एकटा ई प्रश्न पूछलियै कि जेना केओ जे मतलब स्टार बनै छथिन या सेलिब्रिटीज बनै छथिन, हुनकर लाइफ में दू बेर उतार चढ़ाव होइ छै। एकटा तऽ पीक सीजन अबै छै, ओहिके बाद छै एकटा और डाउन एतै जे सब कलाकार संगे अबै छै। तऽ चाचा जी, हम दू शख्स के एना देखलियै अपन लाइफ में जिनकर में हम डाउन नहि देखलियै। एकटा अमिताभ बच्चन जी अखनो एज ए हीरो फिल्म बनबै छथिन, बेटा के एज ए हीरो फिल्म ओतेक नहि भेट रहल छै। एकटा चाचा जी के अखनो शो टॉपर होइ छै। एकटा चीज जे शो में अहाँ जाइ छियै तऽ ओ शो के एना नाम नहि राखल जाइ छै कि कोनो और स्टार के लए कऽ, सब पूरा गाम में हल्ला भऽ जाइ छै कि कुंज बिहारी चाचा जी आबि रहल छथिन आ अहाँ शो टॉपर बनि कऽ छी। ई जे अहाँ जे एनर्जी बरकरार रखने छियै, एतेक सारा एक्सीडेंटो के जिक्र भेलै, ई कतऽ से पावर आबि रहल छै? ई टोटल पावर तऽ स्पिरिचुअल छै, ईश्वर के छै, हमर नहि छै। विपरीत परिस्थिति में लड़नाइ ई तऽ पता नहि कोनो तेसरे ऐश्वर्य शक्ति भऽ सकैया। आब रहलै जे डिमांड नहि घटलै, ऊर्जा नहि मंच पर घटलै, ओ कलाकार के डिमांड कहियो नहि घटतै जे श्रोता के मूड के हिसाब से चलतै। जी चाचा जी, एकटा गीत जी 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 कंटिन्यू, सॉरी, कंटिन्यू करियौ, कंटिन्यू करियौ। ओहि कलाकार के कहियो ऊर्जा नहि घटतै जे कलाकार दुखी नहि रहतै। जी बिल्कुल। ऊर्जा घटै छै दुखी रहला से, चिंतित रहला से, भयातुर भेला से। जी, एकटा चीज और छै, जकर आदमी के जे छै डिमांड या एक्सपेक्टेशन कम रहै छै, ठीक छै, ओकर जे छै ओ हमेशा खुशे रहै छै, ओकरा उम्मीद से ज्यादा हमेशा भेटै छै। आ जे अपन एक्सपेक्टेशने कतेक बढ़ा कऽ रखतै ओकरा तऽ हमेशा किछु ने किछु कमिए देखाई देतै। एकटा गीत अहाँके छलै हमर पाहुन, ठीक छै, ई गीत के हम बहुत बड़का फैन छियै। अहाँके पसंदीदा गीत सुनायब हम, अहाँके सुनबै छी एकक लाइन के, धिया पुता के दिल में अखनो हम किया छी। जी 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 जी। अखन हमर चैनल है एगो कुंज बिहारी स्पेस मिथिला रत्न जी, ओहि पर सुनबै तऽ लेटेस्ट गीत भेटत। अखन हम गोलियै एगो जी जी कोना रहब कोना तोरा बिना, तोरा बिना जियब कोना रहब कोना तोरा बिना, तोरा बिना मन के उड़ान भर दे है, मन के उड़ान भर दे है। आबे में डिग डिग तक डिग डिग चक चक डिग डिग तक डिग डिग चक तक तरक तरक तक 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 दरक तक डिग डिग, तो बिल्कुल ये वेस्टर्न भऽ गेलै। जी। आनंद लै छै। एगो गीत गोलियै हम, ए एगो लिखलियै हम, तो रस के कमल चलो तिरछी नजर देखी मनुआ ई हमर दीवाना भेलै, तो रस के कमल चलो तिरछी नजर देखी मनुआ ई हमर दीवाना भेलै, तो रस के कमल। आब यदि धिया पुता के ई नहीं देबै तो केना ओकरा मन लगतै? ओकरा कहबै ठुमक चलत रामचंद्र, चानन भेल। चले जाइ जो रौ, ई कीर्तन तीर्तन करतौ रौ। दर्शक पाहुन के दूटा गीत छै। एगो गीत छै काक मगही अपन यौ पाहुन हमर जानकी अलै छी। मैथिली में पहिल बेर सरगम के प्रयोग के लिए हम पानक लाली होश उड़ावे पगन गधारे नि सबनी मब ग ग म पानक लाल, एतबे सरगम ठीक छै। आब एकरे हम दर दर दाना न दाना न दाना न दाना न ताना न री दारा रे दाना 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 न दाना, तहन ओ नहि हेतै। ओहिमे ओतबे सरगम ठीक लगै छलै। आ पाहुनक दोसर गीत जहन कहलियै तऽ ओ हास्य भऽ गेलै। आ अहाँके खुशी हैत जे ई रचना हमर नहि अइ, हमर पाहुन कठजामुन लगौलनि। ई सरोज कुमार एगो इंजीनियर छलाह, मालटोल कलुआही मधुबनी के, जे बाद में मस्तिष्क विक्षिप्त भऽ गेला, हुनके ई रचना छै कि सबहक पाहुन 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 हाय हाय हाय, सबहक पाहुन शरीफा लगौलनि, संतोला लगौलनि, अनारस लगौलनि, अनरनेवा लगौलनि, हमर पाहुन कठ जामुन लगौलनि, हमर पाहुन कठ जामुन लगौलनि। चाचा जी, जी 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 नहीं चाचा जी, प्लीज प्लीज कंटिन्यू करिए। कलकत्ता घुमौलनि, मुंबई घुमौलनि, हाँ चेन्नई घुमौलनि, पटना घुमौलनि, दरभंगा घुमौलनि, सकरी घुमौलनि, मधुबनी घुमौलनि, हमर पाहुन एहि बकलेलहा के कोनो नगर नहि फुरलै, हमर पाहुन अंगने में घुमौलनि, हमर पाहुन अंगने में घुमौलनि। चाचा जी, अहाँके जे ई गीत छै, अहाँके बता दी, हमर 2.5 साल के भतीजी छै, ओकर नाम सृष्टि छै, दिल्ली में हमसब रहै छी। ओकरा से एखन सिर्फ मैथिली सिखेने छियै और हिंदियो सीख जेतै, इंग्लिशो सीख, बहुत नीक बच्चा छै। ओ ई गीत गुनगुनाइत रहै छै, हमसब एतेक घर में ई गीत बजबै छियै। हमर सृष्टि जे पेजो पर एक दूटा वीडियो के डालने छियै, देखबै कखनो, ओ ई गीत गुनगुनबैत रहै छै। अहाँके जे गीत जे छै ने, 2 साल के बच्चा से लऽ कऽ आब जतेक 8 साल तक आदमी जीवे, सबके लेल अहाँके पास चॉइस छै। और अहाँ चाचा जे मिथिला रत्न जे छै, एकटा पदवी नहि छी अहाँके, अहाँ सही में मिथिला रत्न छी। और अहाँके बता दी, अपना से डिसकनेक्ट भऽ गेल छलियै, ओहिके बावजूदो अपना से अखन 250 आदमी देख रहल छथिन। अरे वाह, सब गोटा के नमस्कार। ठीक छै। और ई लगैया कि बहुत वायरल हेतै, पूरा मिथिला तक जेतै। अखनो मतलब एतेक आदमी जुड़ल छथिन। और अहाँ कहै छलियै साज बाज, चाचा जी जे आवाज सॉलिड में छै ने, साज बाज के अपन एकटा छै, लेकिन चाचा अहाँके गप सुनै के लेल हम जे पेज बनेने छियै, हम जे ई सिर्फ और सिर्फ एकटा कनेक्शन बनबै के लेल कि कुंज बिहारी चाचा तऽ गबै छथिन, सब जगह गबै छथिन, जतऽ प्रोग्राम होइ छै, जकर नहि मोन भेल तऽ फ्री में यूट्यूबो पर देख लियौ, सबके नेट भेट गेल छै। लेकिन चाचा जे स्ट्रगल करने छथिन, ठीक छै, चाचा जे जिंदगी जीने छथिन, ई जे ई कतऽ बुझतै। तऽ चाचा जे एकटा मैथिली टीवी चैनल के जे डिमांड भऽ रहल छै मिथिला के अंदर, मिथिला टेलीविजन इंडस्ट्री के बात भऽ रहल छै, फिल्म इंडस्ट्री के बात भऽ रहल छै, ओहिके लेल अहाँ की सलाह देबऽ चाहबै? बहुत आदमी पर कार्य कऽ रहल छथिन, ओ कोन दिशा में जेतै तऽ ई सक्सेस हेतै? मैथिली छोटू को फोन कीजिए किसी नंबर से। मैथिली के चैनल बनि जेतै तऽ फेर आर्टिस्ट के अवसर भेटतै, कवि के अवसर भेटतै, आ प्रोग्राम कोन स्तर के प्रोड्यूस कयल जेतै। एक बार मैथिली चैनल खुललै, लेकिन चमचा बेलचा के फेरी में ओ नष्ट भऽ गेलै। तमाम महा विशिष्ट विद्वान सब ओहिठाम पहुँच गेलखिन आ ओहिमे प्रोफेशनलिज्म रहलै नहि संगीत में, जाहि दुआरे एड नहि एलै, ओ बंद भऽ गेलै। जी। आइ तऽ जते मोबाइल तते चैनल छै। जी। आइ अजुका समय बड्ड नीक छै कलाकारक लेल, ओकरा ककरो मने पैरवी के जरूरत नहि छै। आगि यदि चिनगारी छै तऽ लहरबे करतौ, कतौ से रिलीज हेतै, वायरल हेतै। जी। मुदा मुदा मैथिली चैनल होई तऽ खुशी के बात। जी चाचा। ई कतौ लगै छै जेना एते कैपिटलिस्ट होय मिथिला में, एहन एहन मैथिल छथि जिनका हजार हजार करोड़ के प्रॉपर्टी छनि, हमरा बुझल अइ। देश में कम से कम 200 कैपिटलिस्ट के लिस्ट हमरा लगे जे किछु 100 करोड़ किछु हजार करोड़ में छै। मिथिला लेल यदि my लेल बेटा नहि सोचतै तऽ ओकर my के कपड़ा तऽ फाटल रहबे करतै। जी चाचा जी। ओहि कैपिटलिस्ट सबके कर्तव्य बनै छनि एक नजर अपना कमाई के 5% बिस्फी में विद्यापति के डीह ले, उगना महादेव ले, या ओहन गांव जे गांव में चचरियो पुल नहीं छै, या वर्तमान में सबसे कठिन बात छै जे भाषा के बचा लिया लोग। जी। तो तै लेल तऽ जाहिठाम तकनीक के काज छै, जाहिठाम अर्थ के काज छै, ताहिठाम वएह व्यक्ति सब करथिन। हम सब कलाकार छी, जनता में जागरूकता फैला रहल छी, अहूँ एगो माध्यम छी, हमरा मुँहे की नीक हेतै से जनता तक संवाद दियाबऽ चाहै छी। जी चाचा जी, अहाँके जे मिथिला के बात कुंदन के साथ जे हम छोट छी एकटा शुरुआत करी फेसबुके से करलिए चाचा जी, अहाँके ई लागि रहल है कि कॉन्सेप्ट मिथिलावासी के एकजुटता अनतै एहि शो के माध्यम से, पेज के माध्यम से? बहुत सुंदर है। और हम तो कहब जे मैथिली चैनल यदि आब बने जी, तो ओहिमे एंकर जे छै से बड़का डिग्री होल्डर आ बड़का मिथिला रत्न आ मिथिला विभूति नहि, ओहिमे कुंदन जकाँ दृष्टिकोण रखे वाला नया लड़का सब छै। जी चाचा कोन पॉइंट के हम नोट करबै जे पब्लिक एकरा लाइक करतै। जी चाचा जी। चाचा जी, हमरा तऽ खुशी ई बात के भेल कि अहाँके मोबाइल डिस्चार्ज भऽ गेलै, सब देखलखिन, जेना अहाँ कहलियै स्विच ऑफ भऽ गेलो तऽ ई आबि गेलै, एतऽ तऽ आवाज आयल छलै जहन ई बजलियै अहाँ सब, ओहिके बावजूद अहाँके जनता से स्नेह और एकटा स्टेज टॉपर के इएह होइ छै जहन दर्शक बीच में नहि हमरा छोड़ि कऽ जेबाक यऽ, अब दर्शक ओतुको बहुत समय सपोर्ट करलखिन, अहाँ दोबारा एलियै। हमरा तऽ लगैया कि हम आइ मतलब काल्हि भरि राति हम सुतल नहि छलहुँ, अहाँके सच्चाई बतेबी, डर कहियो उत्साह कहियो, ठीक छै, या एकटा जिम्मेदारी कि एते पैघ शख्स के हम दुनिया के सामने आनि रहल छियनि, ऑलरेडी अहाँ दुनिया के सामने छी, लेकिन हमर पेज के माध्यम से हमरा से कोनो हुसल बात नहि भऽ जाय या हुनका कोनो खराब नहि लागि जाय, दर्शक किछु गलत कमेंट नहि कऽ दे, बहुत पैघ जिम्मेदारी छलै। लेकिन हमरा जहन अहाँ दोबारा एलियै तऽ हमरा लागि गेलै कि हम अपन जिम्मेदारी के जे फर्स्ट पार्ट छलै बहुत नीक से निभेलियै, ताहि दुआरे पुष्पा पार्ट 2 एलै, ताहि दुआरे अहाँ पार्ट 2 मे एलियै। अपन मिथिलाक तमाम दर्शक हमरा बड्ड स्नेह करै छथि, बड्ड आशीर्वाद दै छथि, हमरा केओ किछु लिखै नहि छथि, अपमान नहि करै छथि, आ जे प्रयास करै छथि हुनका बुझल छनि जे हम रिएक्टो तहिना करै छियै, ओहि बेर हम नहि कोन मठाधीश छी। जी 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 चाचा जी। चाचा जी अहाँके बहुत टाइम लेलहुँ, ठीक छै, और चाचा जी एक दिन जे छै कहियो हमरा सबके और मौका देबै जे अहाँ अपन घर से रहबै, बहुत सारा सवाल छै चाचा जी, एखन बहुत चीज नहि छुलियै, एक दिन जे अहाँ फ्री रहबै, एक दिन हम हमरा टाइम देब, और बहुत सारा सवाल छै जनता से नीक तरीका से और राखै के कोशिश करबै। अहाँके नामे कुंदन जी, तऽ अहाँ में ओ प्रतिभा है, आर्टिस्ट से केना गप करी, विद्वान के केना मोहित करी, हुनका की नीक लगै छनि, जनता के और कलाकार के जोड़ऽ के सेहो अहाँके तजुर्बा बहुत कमाल के। अहाँके वाणी में मधुरता है, अहाँ गौर केलियै जे अहाँ कहलियै चाचा जी अहाँ अपना सुविधा अनुसार आउ, हम अहाँके कहलहुँ नहि इएह 29 राखू ने। जी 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 एहि तरहक सहयोग भेटैत रहत, चूँकि ऊर्जावान युवक के हमरा मदद करे में नीक लागैया। जी चाचा जी, जी चाचा जी, बहुत बहुत केवल अपना पेज के व्यूज ले कुंज बिहारी जी के भजा ले एहन चलाक सबके बहुत पहले से इन कदमों की आहट जान लेते हैं, तुझे ऐ जिंदगी हम दूर से पहचान लेते हैं, बहुत पहले। जी चाचा जी, चाचा जी एक बेर जाय कला में, ठीक छै, हमर माँ बहुत नीक गीत गबै छथिन, लेकिन हमर पिताजी के देहांत आइ 17 साल पहिले भऽ गेलै, हमरा सबके लाइफ में बहुत स्ट्रगल भेलै, और स्ट्रगल के बाद हमहूँ सब बहुत चीज देखलियै, ताहि दुआरे कनि मतलब पॉजिटिव एनर्जी आयल, कियाकि सबके झेल चुकल छी जिंदगी में, जतेक झेलबाक छलै बच्चे से झेलैत एलियै। तऽ अहाँ जे गाना गबै छी मैया दुर्गा अभियो न मोरा आंगन में, तऽ ई जे माँ हमसब छोटो छलै तखनो माँ जे गीत गबैत रहै छलै ने, तऽ बड़ा एनर्जी अबै छलै। तऽ ई गीत जहन अहाँके मुँह से सुनल, माँ के मुँह सुनलियै, तऽ बहुत दुनू मे सातो आसमान वाला बात छै। लेकिन चाचा जी एक बेर अहाँ ई गीत सुनबै आ माँ के क्लिप देखेबै कि देखी चाचा कहने छलियै आ गीत गेलखुन तोरा के लेल। माँ के तऽ सबसँ पहिने हमर साष्टांग प्रणाम कहबनि और मातृशक्ति के। तकर बाद कही जे ई गीत एक दिन मोन नहि लागै छलै जी, तऽ अपने गाँव में टहलैत रही तऽ हमरा टोल में ने सब कनि मनि गुनगुनाइ छथिन। तऽ एक आदमी गुनगुनाइत रहथिन राधेश्याम मिश्र जी, अल्लाह ये अदा कैसी है इन हसीनों की। ई ट्यून हमरा ब्रेन में आबि गेलै। हम कहलियै अच्छा हमर आदत रहल है जे धुन हमरा नीक लागि जाइए ताहि पर हम गाना लिखै छी जी। हम नहि बुझै छियै धुन तो ने लोक कते कमेंट करता, हमरा बड कमेंट होइया, नेपाल में बड हमर निंदा होइया जे पैरोडी गबै छी, पैरोडी, जहन कि पैरोडी के नहि बुझल छै ओहि कमेंटेटर सबके। पैरोडी में कुंदन के गोलहा गीत के यदि हम घिना के गोलियै तऽ से भेलै पैरोडी जी। कुंदन के ट्यून गौने छथिन तकरा हम ठीक से गबै छियै तऽ पैरोडी थोड़े भेलै, नकल कहि सकै छियै। हाँ, ओकरा और फैलेनाइ अलग अलग लैंग्वेजेज में। हाँ, आब जेना एगो गीत रहे मोहरा फिल्म के, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त मस्त। आप विद्यापति समारोह में गड्ढा कॉलोनी में गीत गने चलिए, हम हजारों के भीड़ में हम एकटा शख्स चलो जाके गीत हम सुनने अब ओहिमे शब्द देखियौ, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त, मुँह में शोभैया पान पान, उत्कृष्ट जकर छै खान पान, विद्या जकरा बैसल दलान, जकरा आगा सब पस्त पस्त, मिथिला के मैथिल मस्त मस्त, धोती कुर्ता आर पाग दुपट्टा, आँख सनुरिया भांगक घट्टा, रसगुल्ला छै प्रिय भोजन में, कियो खुआबो जौं होय सट्ठा, दही चूड़ा पर जोर जोर, तर दियौन खमरुआ सोर पोर, तिलकोरक तरुआ सोर सोर, मन में जकरा नहीं कष्ट कष्ट, मिथिला के मैथिल मस्त मस्त, मिथिला के मैथिल मस्त। चाचा जी एकटा ब्रेकिंग न्यूज दऽ दी अहाँके बीच में, हमर जे मिथिला के बाद कुंदन के साथ के जे लास्ट व्यू छलै हाई 284 छलै, अखन हमरा के 358 आदमी देख रहल छथिन। तऽ तहिना हमरा फुरा गेल लिखऽ के जी। ई खाते मगहिया पान जे अहाँ सुनै छी तऽ इहो एगो भोजपुरी रहै। अहाँके सुनि कऽ हँसी लागत या अहाँ सबके जे अर्थ लागे, इंग्लिश में वर्ड छै प्रॉस, एकटा प्रॉस रहै गबैत जी। खाके मगहिया पान हो राजा हमरी जान ले बका। हमरा ई ट्यून तते नीक लागि गेल जे हम लिख देलियै खाका मगहिया पान यौ पाहुन हमर जान किया लै छी। तहिना एक बेर एते श्रोता के बीच में बाजऽ में दिक्कतो होइया, लेकिन बाजि दै छी जे हम भांग खेने रहियै, चौक पर भांग खा लेने रहियै, चौक पर से जे गाम जाय लगलियै तऽ तते नशा ओकर बुझायल, तखने गाना लिखऽ लगलियै। गाना रहे, गजल छै, अहाँ वाला गीत हम गेबै भैया दुर्गा, ध्यान राखब। जी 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 जी। गीत लिखलियै हम गजल, भुतिया गेलहुँ हम पिबैते पिबैते, भुतिया गेलहुँ हम पिबैते पिबैते, सूझन बाटो पिबैते पिबैते, गागर में सागर बनल छी अखन हम, गागर में सागर बनल छी अखन हम, जिंदगी के मस्ती लुटै छी पिबैते। अहिना लिखलियै, मैया दुर्गा बियो मोरा आंगन में, मैया दुर्गा बियो मोरा आंगन में, हम रखने छी कस्तूरी चानन में, हम सनने छी कस्तूरी चानन में, मैया दुर्गा बियो मोरा आंगन में। चाचा जी बुध बुध दिन पंकज कर्ण जी लाइव में आयल छलखिन, अहाँ सबके पैड बजबै छथिन ओ, ठीक छै? तऽ ओ जब पेज पर आयल छलखिन, पंकज समस्तीपुर के छै, कीबोर्ड पैड सब बजबै छै, गाबहो लगलै या जी। ओ जे ई जे गीत गेलखिन ओहिसँ पहिले ओ क्षमा मंगलखिन, ठीक छै? कहलखिन हमरा माफ कऽ देब, ठीक छै? अहाँ नहि देखने हेबै, अहाँ बिजी रहै छियै, एक बेर देखब ओ एपिसोड, ओ अहींके पूरा एपिसोड में सिर्फ अहींके चर्चा। जहन गीत गेलखिन ओ 5 बेर तऽ अहाँ से क्षमा मांगने हेथिन। ओहो ठीक गबै छथिन, बढ़िया गबै छथिन ओ पंकज, छोट भाय जकाँ रहै छै, बड स्नेह करै छियै, मोटा तगड़ा, ओकरा हम कहै छियै मिथिला में तुम शरीर से तुम नुसरत फतेह अली हो। बिल्कुल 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 बिल्कुल, आदमी बड़ा विनम्र स्वभाव के छथिन ओ, हुनको से जे मिलल छलियै, बहुत बहुत गुणी सेहो छथि, विनम्र तऽ छथि। जी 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 जी। तऽ चाचा जी अहाँके नीक लगलै ने पेज पर आबि कऽ? बहुत नीक लागल, तैं हम अहाँके बुझियौ ने एखन रोड कात में एगो मंदिर पर एहि ठंड में बैस कऽ अहाँके संग दऽ रहल छी। चाचा जी चलू आब अहाँके हम ज्यादा परेशान नहि करब, ठीक छै? आदमी तऽ अपनो बहुत जुड़ल छथिन, लेकिन चाचा एक दिन अहाँ और कहियो टाइम देबै और ओहि दिन जे छै अहाँके जे और बातचीत सब जे छै पूरा मिथिलावासी के एकटा गार्जियन के जे छै ने सलाह बीच बीच में अयबाक चाही। और हमरा अफसोस कही में लागैया कि सलाह देनहार मिथिला में केओ नहि छथि, यानी केओ न्यूज चैनल नहि छै जतऽ अहाँ अपन बात राखि पबियै या किछु कहि पबियै जे आदमी समझे। हम दूर दूर तक नहि देख रहल छी, ई चीज के बहुत कमी छै। ताहि दुआरे चाचा जी एक दिन कहियो टाइम देबै, और जे बच्चा सब भटकि गेल छथिन, जे श्रोता सब भटकि गेल छथिन, हम लिख कऽ दै छियै, हजारो आदमी इंस्पायर्ड भेल हेथिन अहाँसँ, और अहाँ से मिल कऽ, ठीक छै चाचा जी बहुत नीक लगलै। हम फेर से अहाँके गोर लागै छी, और कि हम कते एक्साइटेड छी, हम ई पल तऽ खुद नहि कहऽ चाहै छी, लेकिन चाचा जी अहाँके ज्यादा तंग नहि करैत, और अहाँ से हम अथी हाथ जोड़ प्रणाम करै। चाचा जी फेर जुड़थिन, चाचा जी के वीडियो सेहो पॉज भऽ गेल छै। हिमांशु चाचा जी के वीडियो पॉज भऽ गेल छै। चाचा जी के आवाज नहि आबि रहल छै हिमांशु। अहाँ सब अखन देख रहल छलियै मिथिला रत्न कुंज बिहारी मिश्र जी अपना सब संगे जुड़ल छलखिन, और बहुत नीक लागल ई लाइव शो होस्ट कऽ कऽ मिथिला के बात कुंदन के साथ, जकर स्पॉन्सर छथि मैथिल जींस। मैथिल जींस के लेल अहाँ हमरा मैसेंजर बॉक्स पर सेहो मैसेज कऽ सकै छी, और हम जे प्रोवाइड करैत हुनकर नंबर अहाँके दऽ देब। ई लाइव जे छै हमरा बहुत नीक लागल। चाचा मिथिला रत्न किया छथिन, आब ई बात के अहाँ सब पूरा दुनिया जानि गेल हेबै, और बहुत आदमी से एकेटा अनुरोध करब, ठीक छै? अहाँ आब म्यूजिकल भाई के टीम से अनुरोध करब कि अहाँ 5 मिनट के लिए लाइव में अबियौ और एक दूटा गीत सुना कऽ अहाँ ई लाइव के खत्म कर दियौ। म्यूजिकल भाई टीम, हाँ जुड़ू ई लाइव पर। हाँ भाई, म्यूजिकल भाई लोग फेर से स्वागत है अहाँके लाइव में। आइ तऽ मोन गदगद भऽ गेलै पूरा सुनि कऽ, पूरा एकदम इंटरव्यू अहाँ सबके बहुत मजेदार रहलै पूरा एकदम। अहाँके लागि रहल है कि मिथिला के बात कुंदन के साथ की चमत्कार करते मिथिला में? बहुत चमत्कार करते भाई जी। सबसे बड़का बात की छै कि हमसब जिनका बचपन से कि मतलब जखन सुनऽ के मतलब ई शक्ति एलै, शक्ति एलै तखन से वएह सुनि रहल छियै, आ हुनका अहाँ आनि कऽ हमरा सबके सामने काज के लिए भाईजी बहुत नीक काज कऽ रहल छी, बहुत नीक काज, बहुत सक्सेस हेतै। एकटा किछु अहाँके जे गीत जे छै, ठीक छै, किछु भगवती गीत या आप देखबे करलियै भगवतीये गीत ने, हरेक तरह के गीत गाबि सकै छी। एक दूटा गीत किछु किछु सुना दियौ ने कनि, बहुत दर्शक जुड़ल छथिन, सबके एंटरटेनमेंट भऽ जेतै, कियाकि अबै वाला एपिसोड में ही सब अबै वाला छियै। तऽ लोके गीत या भगवती गीत सुना दिअ कि लोकगीत सुनाउ? लोकगीत भगवती गीत अहाँ स्वतंत्र छी, कोनो कलाकार अपन मर्जी से सुनाउ ने, पूरा कनि मोन। और हम कत खुश छी जे बता नहि सकै छी अहाँके। जी जी एकटा गीत सुनबै छी, सुनू नवकी कनिया, बड़ नीक गीत जी। सुनू नवकी कनिया, सुनू नवकी कनिया, हमर जान की अलै छी, सुनू नब की कनिया हमर जान किया लै छी, आ घुंघटा उठा कऽ परान किया लै छी, घुंघटा उठा कऽ परान किया लै छी। आइन देब पटना सँ लहंगा चूड़ी, आइन देब पटना सँ लहंगा चूड़ी, कथी लए चलाबै छी गर्दन पर छुरी, कथी लए चलाबै छी गर्दन पर छुरी। बाजू ने सजनिया, बाजू ने सजनिया परेशान किया होइ छी, घुंघटा उठा कऽ परान किया लै छी, घुंघटा उठा कऽ परान किया लै छी। वाह, अहाँ तऽ दिल जीत लेलियै। आ हिमांशु, अहाँके घर कतऽ भेलै? हमर ओझौल गाँव भेलै भाईजी, गाँवे में रहै छी हमसब, लहेरियासराय से 3 किलोमीटर पश्चिम। आर हिनकर सोनू का बस बगले में आहिल गाँव छै। हम दोनों पड़ोसिये भेलियै भैया, दुनू के गाँव। अहाँ जे पिछला अहाँ सब शायद 2 बेर हमर पेज पर लाइव आयल छी, ठीक छै, जहाँ तक हमरा याद यऽ, ठीक छै, लेकिन इंटरव्यू वाला दौर नहि छलै ओहि टाइम में। ओहि टाइम एकटा गीत गाने छलै, चोरी भेल चोरी हमर माछक झोली, शायद शायद कुंजे बिहारी चाचा जी गेने छथिन ओ गीत, ठीक छै। आ ओ कतौ ने कतौ से अखन देख रहल हेता अहाँके, एक बेर हुनकर ओ गीत एक बेर सुना दिअ हमरा सबके, ओहिके बाद अपना सब लाइव के बंद करबै और अहाँ सबके स्पेशल एपिसोड के साथ फेर वापसी करबै। ठीक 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 ठीक। चोरी भेल चोरी हे हमर माछक झोरी, चोरी भेल चोरी हे हमर माछक झोरी, जँ पुछथिन बौआक मैं त कहबनि चोर लागेल, अपने चोरबा खैर आँख में लोर दागे। चोरी भेल चोरी हे हमर माछक चोरी, चोरी चोरी चोरी, चोरी भेल चोरी हे हमर माछक चोरी। भोरे उठिका सुतल, अरे भोरे सुतिका उठल रही ता कहलनि जाउ दरभंगा, भोरे सुतिका उठल रही ता कहलनि जाउ दरभंगा, काल्हे सँ हम खींच के धेने छी अहाँ केर अंगा, जँ अहाँ आइ माछ ने आनब घर में भऽ जायत दंगा, जँ अहाँ आइ माछ ने आनब घर में भऽ जायत दंगा। कोना कऽ मुँह देखायब दुःखक हिलकोर दागे, अपने चोरबा खैर आँख में लोर दागे। चोरी भेल चोरी हे हमर माछक झोरी, चोरी चोरी चोरी, चोरी भेल चोरी हे हमर माछक झोरी। बहुत नीक लागल अहाँ सबसँ जुड़ि कऽ, ठीक छै। एकटा और बहुत सारा दिन ऑडियंस में सोनू और हिमांशु सौम्यता और मैथिली प्रति प्रतिबद्धता, इहो अहाँ के जेना कुंदन, हमसब कुंदन भैया कहै छियै, एकटा हमर कुंदन भैया और छथिन जिनके से हम अहाँ के ई सब चीज, इनके से ई सब जे चीज सीख के अहाँ के केलहुं है, टेक्निकल के जो फॉल्ट छै से सब इनके इनके छै जे मतलब पूरा डिटेल बता देलखिन, हमरा सबके सिखा देलखिन, तऽ हमसब ओहि तरह से। बहुत बहुत धन्यवाद कुंदन जी, एकटा कुंदन के हेल्प करे के लेल बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सब भाई बता दी म्यूजिकल भाई लोग, अहाँ सब तऽ चलू आब हमर सब को होस्ट अहाँ शो के आब तऽ परमानेंट बना देलहुँ, हम ऑनलाइन पूरा दुनिया के सामने कहि रहल छी, अहाँ सबके बिहाइंड आब हमेशा जुड़ऽ पड़त। काल्हि अपना सबके बीच में ने रितेश भाईजी आबि रहल छै, रितेश डॉक्टर रितेश झा और संग में शीतल झा जी आबि रहल छै। कोलको जे एपिसोड हेतै ने बड़ा तहलका हेतै। काल्हि जे एपिसोड एकटा होस्ट और सिंगर के ओहो लऽ सकै छी, एकटा इंजीनियर एकटा डॉक्टर के सेहो एकटा जुगलबंदी स्टार्ट होय वाला छै। तऽ हम चाहब कि काल्हिो अहाँ सब बैक एंड पर जुड़ी, ठीक छै, और अपना तहलका मचा दी। और अपना समापन जे छै हमेशा भगवान के गीत से करै छियै। तऽ अहाँके एकटा गीत छै जे हमर माँ के बड नीक लगै छै, अहाँ अपन यूट्यूब चैनल पर डालने छै, बहुत माइंड से निकलि गेल छै। आबि गेलियो, आबि गेलियो परदेश कि उगना? नहि नहि, माँ के कहलखिन हँ, माँ के कहलखिन हँ। उगना उगना रटिते रटिते अहाँ सब जे डालने छलियै, ठीक छै, ई गीत के साथ अपना सब समापन करै छियै लाइव के। उगना उगना रटते रटते वनक बिच हम की छलै बोल व्याकुल छी। उगना उगना रटते रटते वनक बिच हम व्याकुल छी। रोगना तू कतऽ गेलै, आइ हम घोर पिपासल छी। उगना उगना रटते रटते, नहि चाही गंगा यमुना जल, नहि कोशी केर जल चाही। आन पिया डबरा केर पानी, तोरे हाथक जल चाही। रोनी दर्दा कतऽ गेलै तू, रोनी दर्दा कतऽ गेलै तू, आइ हम घोर उपासल छी। रोगना तू कतऽ गेलै, आइ हम घोर पियासल छी। उगना उगना रटते रटते, उगना उगना रटते रटते, उगना उगना रटते रटते। बहुत नीक लागल अहाँ सबसँ जुड़ि कऽ। अहाँ सब अपन डेट फाइनल कऽ लिअ जे अपना सबके ऑफ the camera बात भेल छै, अपना सब फोन पर डिस्कस करबै। एकटा एपिसोड पूरा म्यूजिकल भाई लोग के मेहनत के नाम रहतै, ओ नाम के नाम म्यूजिकल भाई लोग राखल गेलै, ठीक छै। केना तीनटा अलग अलग जगह से तीनटा दोस्त मिलके एकटा एक टाइम में एकटा ग्रुप बना के काज कऽ रहल छथिन। सिंगिंग में अहाँ सब सक्सेस करलहुँ तऽ केना एक्टिंग में गेलियै, ई सब बहुत सारा सवाल छै, हम अखन नहि पूछब। अगला जे एपिसोड म्यूजिकल भाई संगे जे रहतै पूछल जेतै। सब तमाम मिथिलावासी सब हाथ जोड़ के प्रणाम करै छी। अहाँ सब देख रहल छलियै मिथिला के बात कुंदन के साथ, और ई लाइव अखन हम खत्म कऽ रहल छी। एकर स्पॉन्सर छलै मैथिल जींस, आ मैथिल जींस के बारे में जानकारी जे छै मैसेंजर बॉक्स में लऽ सकै छी। चलू संपन्न करै छी अपना सब। चलू ठीक छै, समाप्त।